अच्छा, ठीक है। अच्छा, हमको सिखा रिया है। अच्छा। भैया टोपी ला ललवा के कथी ललवा साथ में क्या ललवा, हम कहे रहिए ना हम नहीं जेबो तो बाबा हम चो दोसरा के हम कहे रहिए ना हम नहीं लए के अयबो। जहिना अहाँ दगला छी ओहिना दगला चोद अहाँके बेटा। ए ए बाबा डांग हाथ देबो। आ चलू मेजमान आ कंडा। अच्छा राख दे बाबू, राख दे, कोनो बात नहीं। टांग पर धए लिअ। नहीं, नहीं, वहाँ धार में, वो मचकटिया धार में। बाबू जुत्ता पीन के लिअ बैठ नहीं लागल। ए, डाल ले लेबो, अरे, एलही देखे कि बिगाड़े नहीं, कथी ले ई बिगड़वा के? समझी बुढ़ ललवा के छोटका कोनो बात नहीं। अहीं के छी? हाँ अपने के। हे, नहीं, हम कहै छी कि अहीं से मिलता जुलता छै तें हमहूँ तखने से अंदाज हम लगबे रही। बुझै छै कने बेसी। अच्छा बेसी की कहलियै? कने बेसी बुझै छै। अच्छा बेसी बुझै छै। हाँ। अच्छा ठीक छै। बाप के लौरो ने सुन। की बोले यही की कहै छै? कहै छै बाबा बढ़िया छै। अच्छा नहि ओ तऽ हम छी, ओहिमे कोई शिकत नहीं। आ ठीक छै दाइ, दाइ जी आ मेजमान से तऽ आब पानि तानि पीबिए लेलकै। आ की कहै छै जे ता चलो चाय पा चाय ताय के भान कर जा ताय तब आवाज देबै तै लए कऽ जा तो डालल बा के आइ के बाद तू दुनू बापू तो या हमें नहीं अबो। ए सार के बाद कटोन ले। वो इज्जत बनल छै वो तू आर बिगाड़े में दुनू बापू। ए बहन के चुप में तो मार देबो। भोसड़ी वाला के हम। रुको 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 रुको।